दरभंगा राजक अंतिम महारानी अर्थात कामेश्वर सिंहक सबसँ छोटकी पत्नी महारानी कामसुंदरी देवीक आइ अंतिम संस्कार भऽ गेल। अर्थात महारानी कामसुंदरी देवी पंचतत्व में विलीन भऽ गेली। हुनका महाराजा कामेश्वर सिंहक चिताक बगल में विधि विधान सँ अंतिम विदाई देल गेल। मुखाग्नि महाराजक भतीजा रत्नेश्वर सिंह देलनि। महारानी के निधन के सूचना भेटलाक बाद बिहार सरकार में मंत्री मदन सहनी, दिलीप जायसवाल आ दरभंगाक जिलाधिकारी कौशल कुमार पहुंच कऽ महारानीक पार्थिव शरीर के दर्शन केलनि आ माल्यार्पण करैत श्रद्धांजलि अर्पित केलनि। मुदा एहि सबसँ इतर जे खबर आबि रहल अछि से बड़ा चौंकाबऽ वाला अछि। खबर ई जे महारानीक निधन के बाद अंतिम संस्कार सँ पहिने कल्याणी निवासक स्थिति तनावपूर्ण भऽ गेल छल। अर्थात कल्याणी निवास में तनावपूर्ण स्थिति उत्पन्न भऽ गेल छल। अब बताओल ई जा रहल यऽ जे मारि पीट सेहो भेल अछि। से विभिन्न विश्वस्त सूत्र सभक माध्यम सँ जे खबरि निकलि कऽ सोझा आयल अछि तकरा अनुसारे कामेश्वर धार्मिक ट्रस्ट के प्रबंधक उदयनाथ झाक पुत्र के संग महारानीक परिजन के आपस में झड़प भेल अछि, मारिपीट भेल अछि। पुलिस के उपस्थिति में कतेको दौर झड़प भेल। हालांकि पुलिस बीच में बीच बचावक प्रयास केलक, मुदा अंततः एक पक्ष दोसर पक्षक संग मारिपीट करऽ में सफल रहल। अर्थात ई कही जे दुनू पक्ष आपस में भीड़ गेल। अब बताओल जा रहल यऽ जे कामेश्वर धार्मिक ट्रस्ट के प्रबंधक उदयनाथ झाक पुत्र के संग महारानीक परिजन लोकनि मारिपीट केलनि अछि। एहि मारिपीटक कारण के पता लगेबाक जखन प्रयास भेल तऽ परिणाम ई निकलल जे महारानीक निधन के बाद संपत्ति के लऽ कऽ बड़का विवाद ठाढ़ होइत देखाई दऽ रहल अछि। अंतिम संस्कार सँ पहिले भेल मारिपीट एहि विवाद के और बेसी स्पष्ट कऽ देलक अछि, जाहिसँ इलाका में एक बेर फेर सँ चर्चाक माहौल गर्म भऽ गेल अछि आ जतेक मुंह ततेक तरहक बात होबऽ लागल अछि। बताओल जा रहल यऽ जे महारानीक निधन के बाद युवराज कपिलेश्वर सिंह के दरभंगा सँ बाहर रहबाक कारणे एहि तरहक स्थिति उत्पन्न भेल वा ई कही जे असमंजस बनल रहल। बाद में परिवारक सदस्य लोकनि आ युवराज कपिलेश्वर सिंह के आपसी सहमति के बाद अंतिम संस्कार संपन्न कराओल गेल। रोचक गप ई जे युवराज कपिलेश्वर सिंह एहि अंतिम संस्कार में स्वयं शामिल नहि भेलाह। जनतब इहो बिहार सरकारक उद्योग मंत्री डॉक्टर दिलीप जायसवाल महारानीक चिता पर लकड़ी सेहो देलनि, जे वीडियो अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। आ ओ एहि अवसर पर कहलनि जे महारानीक निधन सँ मिथिला सहित पूरा बिहार के बड़का क्षति भेल अछि। ओ दरभंगा महाराज के देशक प्रति योगदान के उल्लेख करैत कहलनि जे भारत चीन युद्ध के समय दरभंगा महाराज रानीक सहयोग सँ 600 किलो सोना दान केने छलथि देशक नाम से हुनक राष्ट्र प्रेम के दर्शबैत अछि। हालांकि एक दिस महाराजक समर्पण, महाराज परिवार के देशक प्रति समर्पण आ दोसर दिस महारानीक अंतिम विदाई सँ पहिने कल्याणी निवास में भेल आपसी झड़प बहुत रास प्रश्न के ठाढ़ करैत अछि। अपने लोकनि एहि संबंध में की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।